अहाँसँ तऽ अहाँके एखनो ई उत्साह देख कऽ, इहो उमेरमे एते उत्साह देख कऽ, कामके प्रति एते निष्ठा देख कऽ हमरो सबके प्रेरणा भेटै छै, हमरो सबके प्रेरणा होइ छै कि हमहूँ सब किछु करिती कहि कऽ। तऽ हमरो सबके तऽ अहाँ प्रेरित कऽ रहल छी। नहि, जँ प्रेरित भऽ रहल छी तऽ हमरा लेल सौभाग्यके बात अछि बाबू। आ अहाँ जाहि क्षेत्रमे लागल छी, एकटा विद्यार्थियो अहाँ छी आ तकर बाद पत्रकारिता क्षेत्रके अहाँ शुरुआत केलहुँ हँ, तऽ इच्छा जे अहाँ एक नम्बरके पत्रकार बनी, अहाँ खूब आगू बढ़ी, आ से अहाँमे सम्भावना अछि, हम देख रहल सम्भावना अछि। तऽ तैँ ई क्वालिटी अहीँमे अछि। हमरा सब बेसी प्रेरणा देबऽवलासँ बेसी प्रेरणा लेबऽवलामे छै। अहाँ प्रेरणा यदि लऽ रहल छी अथवा किछु सीख रहल छी या बुझा रहल अछि कि नहि सरसँ किछु लेल जा सकै छै, तऽ ई अहाँके क्वालिटी अछि आ अहाँमे क्वालिटी अछि से हमरा विश्वास अछि। अहाँ बहुत आगू बढ़ब आ इच्छा अछि अहाँ बहुत दूर तक जाइ, अहाँ आगू जाइ आ बहुत नमहर पत्रकारके रूपमे, जकरा देखै छियै संसार भरिके बड़का बड़का मीडियामे जे पत्रकार सब रहै छै, आ खास कऽ अपना सबके समाजमे बेटी सब जे पत्रकारिता क्षेत्रमे अबै छै, तऽ हमरा तऽ बहुत बेसी प्रसन्नता आबैए कि बेटी सबके आगू आनाइ आवश्यक छै। पत्रकारिता क्षेत्रमे होइ कि आन सार्वजनिक क्षेत्र सब जते छै ने, सबमे प्रोफेशनल क्षेत्रमे तऽ छलै बेटी सब, इंजीनियर हेतै, डॉक्टर हेतै, सब हेतै, लेकिन पत्रकार भऽ कऽ अबै छै, वकील भऽ कऽ अबै छै, एहि क्षेत्रमे जब बेटी अबै छै तऽ ई बहुत बड़का पैघ परिवर्तनके एकटा संकेत छै। तऽ स्नेहा, अहाँ संकेत छी परिवर्तनके। अहाँ सन सन सम्पूर्ण बेटी जे एहि क्षेत्रमे लागल छथि, सब गोटाके ओहिना आशीर्वाद, सब गोटाके हमर निवेदन कि अहाँ सब हार नहि मानब, आगू बढ़ब। वाजपेयी जी कहने रहथिन ने, हार नहीं मानूंगा, रार नहीं ठानूंगा। बस अहाँ सबके हार नहि मानऽके छै, आगू बढ़ऽके छै।